हेलो गाइज, केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब बहुते नीक होबै। देख सकै छी आइ हमरा सबके जे छै मिथिलामे घड़ी पाबनि छियै। तऽ देख सकै छी कते सामग्री तैयार भऽ रहलै हँ। और ई हमर दोस्त गंगा छियै, ई हमर माँ छियै जे गंगा आयल यऽ थोड़ा हेल्प करैके लेल। माँ कुछ कही। तऽ देखियौ, आइ हमरा सबके घड़ी पाबनि छियै आ घड़ी पाबनिके तैयारी भऽ रहल छै। तऽ देखियौ, सबके तैयारी पबनीके भऽ रहल छै। शाममे पाबनि हेतै, ताहि सबके लेल अहाँ सबगोटे फेसबुक फैमिलीके अहाँ सबके न्योता दै छी जे शाममे पाबनि हेतै। तऽ ताहिके विषयपर देखियौ, रूबीके सहेली आयल छै, तऽ अहाँ सबके दुइए लाइन अहाँ सबके गीत सुनाबै छी जे कोन सहेली आयल छै। मंगलमय दिन आजु है, सहेली घड़ी आओल। मंगलमय दिन आजु है, सहेली घड़ी आओल। तऽ अहाँ सब गोटेके देखियौ जे रूबीके सहेली छै। अहाँ सबके दुई लाइन अहाँ सबके गीत सुना देलहुँ जे सहेलीके बहुत खुशीके बात छै जे आबै छै, मिलै छै आओर हेल्प कऽ रहल छै पबनीमे, घरमे। देखियौ गाइज, एतऽ पूरी बनि रहलै हँ। देख सकै छी चूल्हा पर गरम गरम पूरी बनि रहलै हँ। एतऽ भी बनेने सूर्य केलक, देख सकै छी।